अहाँ सब देख रहल छी मिथिला 24/7। हमरा साथ आइ छथि टाढ़िया गाँवसँ यूपीएससी परीक्षा पास केनहार संदीप कुमार झा। अपनेके कते रैंक यऽ? आगू 186, 186। अहाँके ऑप्शनल सब्जेक्ट? मैथमेटिक्स। अहाँके बचपनसँ ई जिज्ञासा छलै या किछु आगाँ बढ़ला बाद जिज्ञासा भेल जे हम यूपीएससी परीक्षा पास कऽ कऽ देशके सेवा करी? बचपनमे तऽ रहै जे आईआईटी जेबाक छै तऽ, लेकिन कॉलेजमे गेलाके बाद जे छै से रहल कि देश सेवाके लेल यूपीएससी के थ्रू बढ़िआँ एकटा मौका मिलै छै, आईएएस आईपीएस के थ्रू, तऽ ओहिमे फेर जाके। आईआईटी कते ईस्वीमे भेटल अहाँके? 2014मे। तऽ आब जे ई अहाँ यूपीएससी के 186 मे रैंक अनलियै ऑल इंडियामे जनरल कोटामे, तऽ आब की उम्मीद यऽ जे कोन काडर भेटत अहाँके? काडरके तऽ एखन नहि डिसाइड भेलै हँ, लेकिन सर्विसमे जे छै से आईपीएस भेटैके उम्मीद छै। अहाँके मेन लक्ष्य यऽ आईएएस, अहाँके भेटल हन एहिबेर आईपीएस, तऽ फेर की लगैए, फेर अगिला बेर एग्जाम देबै की? हँ, एखन तऽ खैर हम ओतेक जादा एहि बारेमे नहि सोचलियै हँ, लेकिन फेरसँ एग्जाम दैके छै। आईएएस बनैके हमर अपन सपना अछि। अहाँके स्वागतमे गाँवके हजारो लोग आयल छथि, तमाम लोग छथि, पिताजी साथमे छथि। एहि सफलताके श्रेय किनका देबनि? सबसँ पहिले तऽ हमर पिताजी, जे हमरा साथमे हमेशा जे छै सपोर्ट केलथि सब तरफसँ। जे छै से ओहिके बिना हम किछु नहि कऽ सकै छलहुँ। बचपनसँ लए कऽ एखन तक जे भी जरूरत हमर भेल, हमरा पर विश्वास केनाइ, हमरा सपोर्ट केनाइ थ्रू आउट रहलै, ओहिके वजहसँ हम एतेक आगाँ तक एलहुँ। आप प्रारंभिक शिक्षा कहाँ से की? आबैवला जेनरेशनके अहाँ कोना मोटिवेट करबै कि ई परीक्षा पास करैके लेल की प्लानिंग हेबाक चाही? शिक्षा सबसँ बढ़िआँ मीडियम छै आगाँके विकासके लेल आ बिहारमे सबसँ जादा जरूरत छै। तऽ युवाके हम इएह कहबै जे आगाँ स्टूडेंट सब छै जे अहाँ पढ़ाइमे लागू आओर जे छै से स्ट्रेटजीके साथ, जे छै से जे पढ़ाइके एकटा तरीका होइ छै कंटिन्यूअस डिसिप्लिनके साथ, ओहिके बाद परसिस्टेंस रहै छै। फेलियरके की सीखबाक छै, जेना पछिला बेर हमर सिलेक्शन नहि भेल रहए, तऽ ओहिसँ सीख कऽ फेर अहाँ लागल रहू, ओहिमे मेहनत लगातार करैत रहू, तऽ सफलता जरूर अबै छै। एकटा एकटा प्रचलन समाजमे चललै हन कि बच्चा पढ़ाइसँ ज्यादा सोशल मीडिया पर ध्यान दै छै, जेना फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम। तऽ अहाँ फेसबुक, ट्विटर या सोशल मीडियाके कोनो अथी पर सक्रिय छियै की? नहि, एखन तऽ हम एहि पढ़ाइके दौरान तऽ हम सक्रिय नहि छलहुँ एहि सब पर। अकाउंट नहि बनल यऽ या अकाउंट बनल यऽ, सक्रिय नहि छी, अकाउंट डीएक्टिवेट यऽ? अकाउंट डीएक्टिवेटेड यऽ सारा एखन। चलू, मिथिला 24 अहाँके बहुत बहुत शुभकामना दै छथि आईएएस बनैके लेल अगिला अटेम्प्टमे। धन्यवाद।